भौजी अहाँ ये कथी करै लिअ? छोड़ू ना अहाँ, अहाँ आइ जे कथी करै छी चौरी में आबि कऽ से कहू तऽ। जी ओने छी ठंडा में बैठल के आ देखै छी घरे कते गरम लगैत रहे, ओहि दुआरे हम एहि आके बैठ रहली है। अहें टा के गर्मी लगैया कि हमरो गर्मी लागी है? आ कहली कि चलू ने घरे, नाश्ता बनि गेलै, आलू के पराठा। ए भौजी हमरा अभी खाए के मन न हब, अहाँ जाओ हम बाद में आके खा लेबे। केहन बात अहाँ बजै छियै? अहाँ नहि खेबै तऽ हमरा एको कर नहि धसतै। चलू ने जरे जरे देवर भाभी मिल कऽ खाइ छी। एना करू न भौजी, अहाँ अभी जाओ खा लेब, हम बाद में एबै ने तऽ हम खा लेबै, बुझलियै? ए? अभी हमरा भूख नहीं लागल। हम भूखले मरि जायब लेकिन अहाँ बिना नहि खायब। भौजी कथी हम अहाँके घर वाला छियै ती हमरा बिना अहाँ नहि खेबै खाना? आय घर वाला नहि छियै लेकिन देवर तऽ छियै ने। आय चलू ना। जी आइ एहन कोन खास दिन है से हमरा से पूछबे नहीं केलिए, आलू परोठा बना लेलिए। यौ देवर बाबू हमहूँ बुझै छियै आइ कोनो खास दिन नहि छियै, लेकिन ई पता है हमरा अहाँके आलू परोठा सबसे बेसी मन पड़ैया, फेवरेट यऽ, ताहि लागी अपन कोमल कोमल हाथ से अहाँ लागी बनेली यऽ। चलू ना खा लेब। भौजी आलू परोठा ने बड तेला रहे के तो हमरा उ खाए के मन नहीं होइत रहे, आ एगो चीज इहो है कि हमरा गैसो बन जाए है ने। जा देखियो हमरा दिमागे से उतरि गेलै। अहाँ सहिए बात कहै छी, अहाँके तऽ गैस के प्रॉब्लम यऽ ने। हाँ। अच्छा नहीं कोनो बात, रुक। कथी? लू, ई ढौआ लू आ जाओ होटल जाओ, अहाँके जे मन होत ना से अहाँ अपन पसंद की खा लेब। ए भौजी आब अहूँ ने कहलिए तऽ लू राखि लै छी धोआ जाके खा लेबै, लेकिन आब अहाँ बड हमरा मानदान करै छी भौजी। ये अहाँके नहि मानदान करू तऽ ककरा? टोल पर देवर और के जाके मानदान करू। नहीं हम छी अहाँके देवर तऽ अहाँ हमरे मानदान करबै ने। होते लू भौजी तऽ हम जाइ छी। होते जाओ, आराम से जाए। होते होते। आ सबेर चल आयब। होते। रे कोर फुट्टा, तू कोन सपना में बौआइ छी जे बिजली तोरा अते मानदान करतो? कहे है नहीं सांप के बिल में से निकाले के है ना तो सबसे पहले पानी डाल पड़े है, तब देखी सांप अपने आप निकल जाए है। से हो तोरा, अभी तोरा हम फंसा रहल छौ अपना चुंगुल में। जाइ छी घरे, हम ही खा लेबै सबटा आलू परोठा के मजा से घी दऽ के बनेने छी। कथी करे जाओ रोड देके, मेन रोड दके से चौरिये चौरिये चलि जाइ छी। चल ना हाली हाली कतबे कसि के चलै छै। चल। भए गेलै जला, भए गेलै, आइ के हमर जोगार हो गेलै, हो गेलै, हो गेलै। बाप रे बेटा, रे बैग छूटि गेलौ, मोबाइल छूटि गेलौ। ले चल, दुनू महतारी बेटाके जान बचि गेलौ ने, सामानके कुछो हो। चल। ई सर पोठिया नहीं आ रहल। आ तोरा तो टोकबो है ना। ओ जीजा, ओ बम बम जीजा, ओ ओ देखबो कैला तऽ बजेबो ने कैला, आ मूरी कैला नीचा दू गोति के जाइ छा, की बात है? तोरा सन के घटिया आदमी के बजा के कथी करब? तोरा सबके मति गति हो सही में? ओ ओ कथी भेलो तोरा? हम कथी तोरा कह देलियो से? तू कथी कैला हमरा? हैं? तू तो हमर इज्जत उतार के धऽ देला, तू हमरा पूरा टोला समाज में नाम हंसा देला हमर। हो ओ ओ हम तोहर इज्जत नहीं बुरेलियो, तू अपने से हमरा घरे आयल रह इज्जत बुरबा के लागे, कथी हम तोरा घरे जाके मार लियो? आय तोरा मन में कनिको विचार हलो कि जेठ जीजा पर केना कऽ के हाथ उठाबै छै? आयो तोरा एको रति विचार लगलो? आयो तू घर में घुस के केना तू जेठ भाभी पर हाथ उठेलो? आय उ बड़का गलती रहे कैले, ओकरा पर हाथ कथी लातो उठैती न तैयो कोई गलती न होती। आयो एहन कोन गलती कैने रह से तू ओकरा घर में घुस के मारलो? आय भैया रितो रे तो ओहि दिना तो साफे से मार देने रितो, लेकिन हम छलियो तब छोड़ देलियो तोरा। ए पठिया, तू जे एना बजी छह, अगर तोहर बहिने न रहती एहि दुनिया में तो हम जी के की करब? हम केकरा लेके रहबै? ए झुत्ते फूसे के एहन आरोप भौजी पर नहीं लगब। भौजी एहन घटिया आदमी नहीं से फ्रूटी के जाने से मरवा देते। आँख में पानी न हो कनिको, कते घटिया है से तू न जानी छु आ हम न जानी छी हो। उ दिन सब बिसरि गेला जे खाए लागी तरसबित रहलो आ कनित रहला, आइ निमन हो गेलो। जे पहिने छलै ने से भऽ गेलै बुझल। आब तऽ हमरा मानदान करी ने, नीकसँ रखी ने। आ एगो बात ई कहत, केकर घरमे झगड़ा नहि होइ है? ठीक है, बढ़िया से रखी छो ना तो बढ़िया से रहा, ओकरे में सट के रहा, ओकरे में मिल के रहा। लेकिन एगो बात सुन ला, आय के बाद हमर तोहर कोई नहीं उतारने रह गेलो, रिश्ता टूट गेलो तोरा जोरे। होते जा ना, रिश्ता टूट गेले, जा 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 तो जा ना तू। हम तो अब कथी कहियो, बेकारे हम तोरा टोकि देलियो या नहीं टोकती से बढ़िया रहिते। रख। कनिया। हाँ दीदी। चलि एलह कनिया, बहुते दिना मेजबानी कऽ लेलह। हाँ दीदी, कथी कहै छी, भाईके बियाह छलै तऽ शादीमे लागि गेलै तऽ लेट तऽ लगबे करतै। भाईके बियाह शादी छल तऽ बियाह शादी देख कऽ मेजबानी खा कऽ चलि एतह कि गेलह तऽ गेले रहि गेलह घर दुआर छोड़ि के। कथी कहू दीदी, हमहूँ तऽ अबै ला करै छलियै यऽ तऽ हमर बाबू माय नहि अबऽ दै छलै, बोलू रह 2 महीना तब बोलू जी हे। बात तऽ कनिया हमहूँ बुझलियै, लेकिन घर दुआरके जे सुने छोड़ि कऽ चलि गेलह से कहाँ सुने छोड़ि के गेल छलै? हमर ननैद नहि है तऽ सेहे रहै छलै कि कहाँ छलै सुने घर? अलबट्टी में तऽ कथी हो, तऽ ओकर देह तऽ अपने सम्हारमे छेबे ने केलै, आ घर दुआरके की देखतऽ? के बात कहै छी दीदी, हमर ननैद तऽ हेबे अलबट्टी, अहीँके ननैद कते निमन है, जमा जिम्मेवारी उठेने रहै हके। तू कनिया, तू ककर नाम चर्चा लै छ? ओकर नाम चर्चा हम सुनै छी तऽ हमर गोरके पित्त सीधा कपार पर चढ़ि जाइ छै। ओकर नाम चर्चा हमरा लग नहि ला कनिया। कैला दीदी एना केला बोलै छी? बहुते बढ़िया हब, कथी भेल ग? कथी होते कनिया, पूरा नाक कान कटा के धऽ देलकै धोछिया ई बेटी। ओहि टोल के बम बम छौड़ा नहि छ, ओकरा जरा उड़हरि गेलै, लव कऽ लेलकै, बियाह कऽ के चलि गेलै। हाँ दीदी, साँचो के कहै छी, हमरा तऽ फ्रूटी पर नहि विश्वास होइ हब एहन काम करतै। कनिया, तू ओकरा बारे में कहै छ नीक आदमी छला, उ धोछियाई बेटी जे एक नंबर के चालू पुर्जा आदमी निकलल ग, पूरा टोला में मुड़ी उठा के चले के लायक हमरा नहीं छोड़लक। कते ओकरा पर हम विश्वास करै छलियै से तऽ तू सब देखते रह। लू दीदी छोड़ू अगर बात, आब हम नैहरो से हम देखै छी आयल छी, घामे पसीना नहा गेल छी, तरतरा गेल छी, जाइ छी घरे तऽ निचेन से बात करब, कहियो भेटब तऽ। ठीक है कनिया, उ बात सब छोड़। आ तोर छौड़ा कोना चलि गेल कनिया? एते दीदी लू अहिया खेल है बौआ, हम चलि जाइ छी तऽ। या दीदी अहिया खेल है, या बेटा या। ला कनिया जा, अच्छा से जा। हेतै दीदी हेतै। इनरजीत भैया, इनरजीत भैया, जबो न करे नहीं छा घरे भैया। फ्रूटी आना आना आते। ओते खान से हल्ला करे छ तू, त बजबो न करे छ एको बारी। ई मोबाइल चलावे चलावे छलियै, नींद पड़ि गेल कनि की, ताहि दुआरे नहि बजै छलियै। कह न कथी भेल? कहलिया भैया एने में हम बम बम एलग। नहीं एलो ग, कैला की बात है से एकरा ते खोजे छी तू? ओ भैया हमरा डर होइया, कहल के घूम जाय छै अखन तक नहीं आयल है, टाइम लगा देतो त हमरा डर हेतो से केकरो से झगड़ा लड़ाई नहीं कर ले। फ्रूटी मेहमान कोनो झगड़ा आदमी नहीं है, कैला केकरो से झगड़ा कर दे से? ओ भैया तू हमर बाते नहीं बुझल ह, हमरा ओहि ला डर होई है, कतौ रास्ता पेरा जाइत रहते आ पोठिया भौजी जे भेट जेतै त ओकरा से झगड़ा लड़ाई नहीं कर ले। कथी भेलै से? ना कथी भेलै ल सुन। आ बुझलह भैया हमरा साथे उ और कथी कथी करने छलै पुनीता भौजी मिलकऽ? बुझै छी कि भौजी खराब आदमी, ओ केलकै केलकै आँय, लेकिन पोठिया कोन दिमाग के लोग है जे मेहमान पे हाथ उठेलकै गए? इएह तऽ एहन काम जे केने छलै भौजी, आ गेल मेजमान आ एक थप्पड़ मारे देलकै तऽ पोठिया के बुझऽ पड़ै ने, ओहि घर के मेहमान है। फ्रूटी हम तऽ कहै छली भौजी दिया ओ सुधरि गेलै, आब ओहि दिन हमरा से माफी ताफी मांगे तऽ, लेकिन आब ओ जिंदगी में कहियो सुधरऽ वाली नहीं हो, एक नंबर के नाटकबाज आदमी हो। ओ भैया सब कोई तऽ बुझते छौ एकरा बारे में, एगो चीज कहि दै छियै भैया, हम ई घर नहीं जेबै आब, तोरे भैया मानै छियै तोरे जे बजेब ओकरा सब हमरा रिश्ता नाता खत्म भऽ गेलै। हम फ्रूटी अते तक बात छलै मिला देने मेहमानों को, पोठियो के कहि के भाभियो के चाहे छलै मिला देबै कि आब तू शादी बियाह करिए लेलही तऽ चल एक दोसर फैमिली के मिला दै छी, लेकिन बीच में जे राजनीति खेल हो ना से ई मोटकी खेल हो। होते भैया, हम कहै छलियै तोरा कहूँ मालूम हेतऽ, आयल हौ ओहि अङ्गना की कथी अबैत रहौ तोरा लग, तऽ हम जाइ छियै, भेटतऽ नहि टोलामे तऽ पठा दिहऽ, खेनहु नहि एखन तक। चले ने जाइ छी टोल दिस, नहि भेटतौ कतौ तऽ हम पठा देबो। आ भैया तू खेलह? कहाँ खेलिए, हम खाना बनेबै तब ने खेबै। तऽ ओते लेट कऽ केला खाइ छह? आ के है बनबऽ वाला? हमरा अपने से बनबऽ पड़े ना, लेट नहीं लगता है। हाँ होते भैया, बना कऽ खा लिअ, जाइ छियै। होते होते हम पठा देबो, जाइ छियै। भौजी, भौजी, हाँ कनी बाहर आउ ना जल्दी में। जे सुनी नै छियै? हाँ। कनी बैठू तऽ कनी एगो बात करऽ के यहाँ जोरे। हमरा जोरे? हाँ। कोन बात ये? ये भौजी कही छी कनिका अस्थिर रहू ना अभी। ए, अहाँ कहै छियै जल्दी आउ ये भौजी, आ पूछै छियै तऽ कहै छियै कैले ओते धरफड़ाइ छियै। उ बात से छोड़ू, कहली कि चौक पर गेल छली तऽ कथी नाश्ता केलियै? ए, नाश्ता, नाश्ता तऽ हम कैलियै सबसे पहिने चिकन लॉलीपॉप, मटन लॉलीपॉप, लेकिन भौजी अहाँ लागी हम नहीं लेलियो, तई बैठे सब खा लेलियै। किए? हमरा ला अहाँ कैले लऽ के अबै, अहाँ तऽ अपने छी एक नंबर का पेट्टू। ए भौजी से बात नहीं, किए बेसी दिन पर खैलियै नहीं से अहाँ पर ध्याने नहीं गेलियै, हम पूरे अपने खा लेलियै। तऽ केना करू, अहाँके आनि दो? कि हम आनि दै छियै? जरूरी नहीं है, बैसू ना। आ कहली अहाँ कथी कहै छलियै से बात कहू ना। भौजी हम रास्तामे अहाँ जाइ छलियै ने तऽ रास्तामे हमरा जीजा भेटल, बम बम जीजा, ओकरा जे हम तोकबो केलियै ने तऽ मूड़ी गोति लेलकै आ बजेबो नहि केलकै हमरा। अहाँके देखलक तऽ मूड़ी गोति लेलक? हाँ। अहाँ बजलियै कि नहि? भौजी हम तऽ टोकि देलियै आ बचा देलियै ने, से हमरा पर बहुते कसके पितायल पिता गेलियै। आ कथी कहै छलियै, तू हमरा बजबो के छौ, तू कैला हमरा बजैला हो, से सब बजै छलियै भौजी। तऽ अहाँ छी ने बेवकूफ, नहीं बजलक तऽ कैले बजलियै? जब वो अपना और जरे रिश्ते नाता नहीं कोनो राखऽ चाहे है तऽ अपनो सब कैले के ओकरा सब कोनो रिश्ता नाता जोड़बै? नहीं भौजी से बात हम नहीं सोचली, हम कहलियै जीजा है कि बजा लै छी, वो बजाइत, लेकिन नहीं बजेलक। ए बौआ अहाँ धिया पुता छी, ओते बात अहाँ नहीं बुझबै, ओहि दुनू प्राणी के मन में ना बहुते छल कपट छै। ए भौजी कथी के छल कपट है ओकरा और के मन में ये? देखियो बौआ ओकरा सबके मन में छल कपट कोन बात कहै से हम कहू, अपना सबके जे धन संपत्ति देखे है ना तो ओहि सबके मन है छै कि जे ओहिमे से कनिका हिस्सा हमरो दिअ। ए से बात है भौजी ने, लेकिन ओ बात तो हम तो बुझबे नहीं करै छलियै पहिने से ये। उहे लागि तऽ हम अहाँके कहै छी ओकरा सबके बातमे नहि पड़ब आ उल्टा सीधा सिखाइत ना तऽ ओकरा सबके बात नहि मानब, बुझलियै कि नहि? ए भौजी से बात तो हम नहीं बुझै छलियै कि ओकरा और के मन में एहन पाप है से। हाँ ई बात सब छोड़ू, बुझलियै? हाँ। पंखा के तार छूटि गेल छै, जौन कनिका जोड़ि देब, आ हम कल पर कपड़ा बोरने छी, हम कनिका खींचना आबै छियै। हम ओते ऊपर पैबै? नीचा मे उतारि देने छी बेड पर। ए होते लू तऽ हम जोड़ि दै छी। अच्छा से लाइन होते, काटि होते। देबै। आप न कोर फुट्टा धीरे धीरे हमरा जाल में फंसलै ग।